करिए कुछ समझ में नहीं अबैया। एगो रहे गाड़ी एती कट्टे के भेल, एगो रहे जे भेज दै छियै खेत तऽ गेल आ बैठ रहल आ फेर घुरि कऽ आयल, भैया हम ई काम केलियै ओ काम केलियै, आ करै कुछ नहि, अकेले हम तंग रहै छी, कथी कथी करी। अखाड़ के महीना छलै, सबके धान रोपा गेलै आ हमर धान नहि रोपेलै, ओकरे सबके चक्कर में। एको गो जन न देलो। जन मिलतौ केना कर, जन के खोजबी तब ने मिलतौ। ता जन के खोजबे नहीं गेलिए, वो गेलिए सुति के उठ, जब ही सुति के उठलिए गेलिए तो जन सब चलि गेल। साँझ के लोग जन व्यवस्था करके रखे छै कि भोरे भोरे तोरा कोन जन मिलतो, सब रहे छै सेटिंग भ गेल। आ साँझ साँझ में गेल रही कतऽ? साँझ में बाजार चलि गेल रही, फेकुआ के रही पठेलू, फेकुआ के जानबे करै छौ ताल। तऽ हमरा कहै छै जानबे करै छै ताल, तू नहि बुझै छी कि केहन है, ओकरा भेजबी जन लए, तू जेतौ जन लए साँझ कऽ, भट्ठी के अलावा आर कतौ जाइ साँझ कऽ? तू तो ओकरा कते बात कही हम सब तऽ ओकरा बाते कहैत रह जो छोरा सुधरती कहियो न सुधरतो। आ मारहू वाला है नहीं जे मारबो करबे। हाँ काम काज से मतलब नरहेल जकाँ रहै छै, एक रति न खेते जाइ न कुछो। आ भौजी कहिया तो? भौजी आ बाबा धाम जहिया जेबन से 2 दिन पहिले होते। ए, बाबा धाम जाइ छै 2 दिन पहिले? हाँ। आ ई कतऽ गेलै? होते घर कतऽ जे एक एक लोटा पानियो तऽ दियौ। की कहियो हम या ए देख हमरा नहि पहिला हमरा सुतऽ दे। कलेक्टर है ओकरा नहि बदलही। अरे कतऽ गेल छलियै रे? है गेल छियै बने जान सुन तऽ सुन ना ए वो सुन नहीं रे। हाँ रे तोरा जे भैया जे कहैत रहे छौ जे जन के जे तू काल्हि जे तू जैती जन के अथी तऽ आइ तऽ तोरा जन मिलती हो आइ। आ भैया कहै छै आब 2-3 दिन के बाद में कहै छै बाबा धाम के लागी जतै, तऽ बाबा धाम के लागी जतै तऽ के ताले तऽ रोपाई के तऽ टाइमे बीत जतै। हाँ भैया समस्या में गाँव घुरि गयो आ वो है ने मुसहाई मुसहाई कहिए आ घुरनी आवे जे। हाँ। घुरनी के कहे चल हमरा खेत रोपि दे है तऽ कहै छै हम दोसर एक बार कैला झूठ बजै छै, हम गेल छलियै घुरनी लग, ओ कहै छै तोहर भाई तऽ आइले। देखो देखी ना तू हम कथी देखिए। आ भैया जे चलि जेतौ फिर कतऽ से जम के खेत पढ़ते रहतियै मेरे आय, ओ तऽ बाबा धाम जाइ छै भैया भौजी सब साल जाइ छै, अहू साल जेतै। आ तब ये जान होतू केना? आ तू जे एना करबे तऽ हम अकेले हमरा बुते न तुम छोड़ देबो भैया कहि दै छियो। भैया हाँ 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 हम हो ए छोड़ा भैया बर्बाद कर मुंह लाल कर देबो। देखी गो भैया केना केना करै छौ भैया? केना करे झूठ केना बोलै छी? झूठ खाली बजी दारू पिए के चक्कर में। अरे किया अगर मुंह के हलक मुंह के हलक छै। हमरा बुझे कि हम साल 2 साल ला कतौ चलि जमे जमीन जथा बेच के पी जेतौ। हेलो भैया एक एक घोट से 4 घोट पिया गेलै वही मन रे रे, तोरा तो 4 घोट वो नहीं होती तू गौरव भाई तो लाज भी न लग जुरे भैया लगना भाई जी तो लाज भी लगे कि बेशरम है ये। ये सुनो हमरा नहीं बोला, चुप, हमरा ना चुप, चुप, चुप। मासू। कथी कहे छे? सुनो ना भैया आप जाए से चल जाते 3-4 दिन के बाद में भैया आप जाते बाबा धाम तो वो कथी कहे जी वो आओ, ओ सब नहिरा से जो अथी से वो पहला काम करवा लेती तो ना होते। एहि बाजी हम सोचले छली हम और अहाँ जाए बाबा धाम। है सनकल छी हम यहाँ केना जेबै बाबा धाम? सब बेरी भैया भौजी जाइ छै हम अहाँ जाए जे मन होइए से। तऽ सब बाजी तऽ भैया भौजी जाइ हे आँय, तऽ एहि बाजी तऽ अपना दुनू के चलू। अपना दुनू के केना जेबै? भैया भौजी जब जेबे करतै हम अहाँ केना जेबै? अब कते बाजी तऽ बाबा धाम चलि गेली ना। चाहे जते बेरी जाए तऽ भैया भौजी जतै। ना ए बाजी हम जेबै। कहै छी भैया भौजी जाइ सब साल तरफ देबै हमरा अहाँके समय अभी जाइ के? अहू में समय के कोन बात ही है, लोग बच्चे में जाए तो ओहो में समय के बात चलि बच्चा में जाइ छै दोसर बात रहै छै बुझली ना। बाबा धाम जाके एगो एज होइ छै एगो समय होइ छै। नहीं हम जबै। ई जथी कहाँ सुनी जी हम मनु जी से भैया कथी कहते? हम जबै तऽ जबै से बात बुझ राखू, हमने किछु हैं? जबै छी। कहि दै छै जिद नहीं करू बच्चा जकाँ। हम बच्चा लेखा जिद नहीं करै छी। घर से निकलबे नहीं करै छियै। लोग देखते कथी कथी कि फन्ना के बाबू देखी फन्ना के परिवार देखी जाई बाबा धाम। तो एगो बात कहू तऽ दीदी तऽ हमरा से पहले से जाए आ कई साल से जाए तऽ भाई दीदी के बारे में हाँ, नहीं किछु बचले क्यों? तो भौजी मजबूर में जाए छै, माय मरि गेली तऽ जाए है। अपना सबके प्रत्येक साल अपना घर से जाइत रहलै तो भैया आ दीदी धर्म कमाते हमने धर्म कमा हमरा सबके टाइम ये नहीं आबैया। भगवान, ई धर्म कमाई के समय अबै छै। धर्म कमाई के समय आबै छै। हाँ, वो वहु के लागी दिन तकाइ छै, हमरे सिखाबै छै ना। गौ भैया। चलो भौजी केना जाइ छै। हाँ हाँ, हम हूँ चलत बाबा धाम को। हे भगवान रे, रे तोरा शरीर तोहर हो कंट्रोल जे तू जाइ बाबा धाम? हाँ हाँ, कंट्रोल भागल हो भैया। तोरा दारू छूटी छौ, दारू पी के जेबे बाबा धाम आ बाबा के दर्शन करे? नहीं, तू नहीं। एगो नाटक करै छै, ऊ एगो नाटक करै छै। भैया हो। हाँ, की कहै छै? आब देखो कोन नाटक घर में शुरू भेल। गौ भैया, गौ कहै कनि। गौ बाबा केहन रहै छै गौ? बाबा केहन होइ छै? तोरे संगे दारू पीबा होइ छै। रे गधा, बाबा भगवान की बाबा केहन होइ छै सही तऽ कहै छी भैया, तोरे जकाँ दर पीबा होइ छै बाबा? आइ काल्हि के कते बाबा के देखै छी कमंडल में धऽ धऽ के मानैत रहै छै, कहै छै जल पीबै छी। हे हम पूछि गेलियै, बाबा के दाही रहै छै गौ भैया? हाँ। यहाँ बाबा गौ? हाँ, वएह बाबा। हे तो ओहि कुट्टी में रहै छै बाबा। मार बोले के ते बेटा, ऊ बाबा जाइ रे, ऊ बाबा से भेंट करे जाइ छै। ओहन पखंडी बाबा सबसे के भेंट कर दी रे? भगवान भोला बाबा के बैजनाथ धाम, एकरा बाबा धाम कहै छै, ओतऽ जतै कुदारी वाला बाबा से यदि भेंट करे ते मारि हम रहै छी रखने आ कहलक हम बड़ सन्यासी छी। गधा नहीं तऽ। सावन महीना में नहीं देखै छी अथी ललका कपड़ा उर पहिन कर आ काम उर लगा बोल बम बोल बम। आ तोरा- हाँ हाँ हाँ। ओतऽ बाबा। हाँ हाँ हाँ। बहुते चिचियाइ छै। तोरा लाइनो में पड़ा तोरा खार होई हो तू आय। हाँ गौ भैया। तोरा जे भोर से उठ के जे दारुए चाहिए तू एके ना तू अथी करबी रे गधा। गौ भैया, हमरा बाबा धाम लऽ जेबही तऽ हम छोड़ि देबो दारू भैया को तऽ पिए ले, आ नहि लऽ जेबही तऽ हम सब दिन पीबो दारू। भैया। हाँ। एना करा, एहि बेर भौजी जोरे एकरो लऽ जा, लइए रह। छोड़ि देतै दारू तब ने। छोड़ि देबी कहै छोड़ि देबै गौ भैया। ए उ जा सकै है आ हम नहीं जा सकै छी बाबा धाम नै? उ जाते तऽ हमहूँ जबै। हे, अहाँ पागल छी। हम पागले छी। जी करैत रहै छी। धामो करला कहाँ दुन रोका लगी है। 4-5 साल के बाद जाए। हाँ, अही घर में सुनी छी जे धामो करे के लागी ककरो पे बैंक लगी है। पागल, अहाँ जे चलि जेबै तऽ उ 1-1.5 साल के बच्चा है, ओकरा के रखतै? ओकरा लगे केना जेबै? जबै हम। ओकरा लगे केना जेबै अहाँ? जेना होय तेना उ भगवान पार लगा देते, बाबा पार लगा देते। एते आदमी जाए है, हम कथी ला नहीं जाओ? ए अहाँ के जे मन है से करेगे भैया, जाने भैया है गाजर, हमरा बुते कुछ न होई, जाओ। हाँ तो हम जाबे कर, हम जाए छी अखने से कपड़ा लत्ता से दा पूरी पुआ पकाब। सुनो ने कनि, हम कथी कहै छियै, पहिले माय बाबू जाइत रहै, तकर बाद माय बाबू के मरला के बाद हम शुरू केलिए, तऽ लए ने कोनो बेसी दिन थोड़े, आब 9 साल हमरा पुरिए गेल है, 2 साल और बाकी है, 2 साल हमरा जाय दे, तकर बाद तू ही दुनू प्राणी जइह, हम छोड़ि देबै जेनाइ। गौ भैया, आ सब गोटे सब गोटे जे भी मिले कतऽ नहि हेतै? तऽ फेर घरो में कोइ रहक चाही ने। हे गौ भैया, ताला कुंजी ठोकि दे, जे हेतै से हेतै, भगवान हे छै ने ऊपर में, वएह रखवारी करतै ने। रे एकटा अथी होए कि जब घर में जे जेठ रहे ने, जे घर के गार्जियन होए ने, फर्ज ओकर बने है, ओकरा गेला के बाद उ जे छोड़ि लक तब फेर दोसर ओकरा से जे छोट रहे तकर नंबर अबै। ओकरे सबके जिंदगी भरि पालो रहते, हमर पालो अथी से लोक साथे सब कोइ नहीं जाहे, कानून रीति रिवाज ही कानून। अरे भाई, चूड़ी के केला फोड़ै छी अहाँ? हैं? फूटल चूड़ी के फोड़ू तऽ कथी करू? अहाँ केला भन बना छी से कहू तऽ। अहाँ के ने था कथी ला बन बनाइ छी हम से? ये हम बुझली तऽ मान लू भैया है गार्जियन, भैया सारा चीज सब चीज करी है, तऽ मान लू भैया भौजी जाए तऽ 2 साल के बाद चलब अपना सब, तऽ की भऽ गेलै? कहल की ने भैया, अब ओहिना तो हम चले में न सकै छी। अरे बाजी, हमरा बहुते मन करिए जाए के, सबके देखै छी तऽ हमरो लालसा लागे, तऽ ओहि लालसा के नहीं है, हम भगवाने के आशीर्वाद से हम जा रहल छी कि ना हमर मन में ई चीज उठले कि ना। लालसा फलसा छोड़ू, जब तक बाबा के जे मन नहीं होइत ना तऽ यहाँ चाहियो के भी न जा सकै छी। तऽ ठीक है, यही बाजी देखै छी, अगर बाबा के मन नहीं होते ना तऽ हम नहीं जबे, अगर होते तऽ हम चलि जबे, ई याद राख लो। हम तऽ कहै छी फेकुआ दारू पीवा है, लेकिन सबसे निमन गप तऽ फेकुए हमरा कहलक, ओकरे गप सही छै, आ ने कनियो जिद्द नहि कि हम जेबे करबै, तऽ ताहि दुआरे सबसे निमन। आ फेकुओ कहै जे हम जेबै तऽ दारू छोड़ि देबै, इएह मौका छै, तऽ पूरे परिवार मिल कऽ एक बेर चलै छी। हाँ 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 भैया। चल सब आदमी। हाँ हाँ भैया। असगरुओ जेतै, तूहूँ चल, हमहूँ चल छी। सब गोटा जेबै ने भैया गाँव? हाँ। तऽ निमन रहतै, लड़कियो भौजी रहतौ, मझलियो भौजी हाँ, रहतौ, तब तऽ हम हरेबे नहि करबै तब। हे गौ भैया। दारू लेकिन छोड़ऽ पड़तौ। हाँ, छोड़ि देबै भैया गो। असगरुआ, असगरुआ, ओए एनिया तन कथी का कथी कहियो कनिया जेबे करतै? तू मारे जिद कहने है, कथी कहियो हमरा तऽ, लेकिन नहीं जाती उ, केना जतै, कैला जतै, उ नहीं जतै, अपने मने ओकरे जिद चलै छै। भैया हे भैया फैसला कर लेलकै कि सब परिवार जेबै कहि के। कथी? सब परिवार जेबै, भैया फैसला कर लेलकै। कन्या भैया फैसला फैसला हम कऽ जाय लेलकै। बाबा के धाम, बाबा के पूजा करी तऽ ओहिमे कोनो दिक्कत नहीं। चल सब आदमी। केना सब आदमी चल, आ घरे के रहतै? घरे भोला बाबा रहते, भोले बाबा रक्षा करते, घर में कुछ नहीं होती। हाँ, ओकर बाबा लग जेबै दर्शन केला तऽ बाबा देखते ने अपना घर के। एहिबेर सबके जेबो? हाँ, सबको जेबै। अब बाबा मतलब हमरा तो कुछ समझे में ना आबैया। कथी नहीं समझ में अभी? तो घर सुना छोड़ के केना जेबो? घर सुनना नहीं रहते। केना? कोई रहबे नहीं करती घरे। अरे तैला तू टेंशन नहीं ले, साफे तू चिंता नहीं कर ओहि चीज के। अगर बाबा रक्षा करते घर के। रक्षा करते हैं। जे कुछो चोरी भऽ जेतै, कुछो भऽ जेतै ने अपना घर में, ओकरा सजाय तऽ बाबा तऽ देतै तब। हाँ, देतै। हाँ, देतै की? ये सुनू तऽ अहाँ सहिए बात कहैत रहलियै। देखियौ बाबा के महिमा, वास्तव में बाबा के जे मर्जी होइ छै ने तभी आदमी के बाबा अपना जे है से अपना आश्रम पे बजबै छै। आ देखियौ अहाँ कहलियै आ भैया कहै छै कि सब कुछ चलो, सब कोई, सब पूरा भौजी रहते, यहाँ रहबै, फेकुआ रहते, भैया रहते, हम रहबै, सब कोई जेबै। एना करू, हम जाइ छी बाजार, भौजी के दू दू चारि चारि गो साड़ी लेबे पड़तै। हाँ, दूटा आ के। दू गो गंजी, दू गो गंजी, दू गो गंजी। ठीक है, एना कर, हम जाइ छी ओकरे भोलवा के दोकान पे। भैया गो, हमरा मोटू पतलू वाला गंजी किन दे। हाँ हाँ, रे मोटू पतलू वाला दे दे, एक दू दू गो गंजी ले लेबो, दू दू गो पैंट ले लेबो, दू दू गो गमछा ले लेबो। हाँ। आ दूटा के साड़ी दुनू कनिया। हाँ। आ सुनू ना, हाँ। आ घरे क्यों नहीं रहते तो एगो चीज कहू। कथी? हमरा माय के बजा के धऽ दिए, माय रखबारी करते। नहीं, भोला बाबा रखवारी करते। देखी छी भोला बाबा के शक्ति। भोला बाबा ले जब है अपना सब तो भोला बाबा के किछ फर्ज बने ना कि अपन सेवक के किछ अथी करू। ठीक है, नहीं। तो पैकिंग सैकिंग करो। पैकिंग अब तो 2 दिन बाकी है ना करू, खजुरिया परुकिया रास्ता के खर्च बना लू। हम जाइ छी, जाइ छी दोकान पर। आ फेकुआ एना कर, तू कनिका उ जे खेत हौ ना, खेत में के पानी एहि खेत में के पानी ओहि खेत में जिया दही, न तऽ कहीं पानि पड़ि गेलौ तऽ जिहो में पानि सेहो अथी भऽ जेतौ। आ भैया तू एना कर, तू जा आ कनिका मनिका पैसा के व्यवस्था औरो कर। अरे पैसा ले, ले, ले भाई, जो। पैसा व्यवस्था भऽ जेतौ तुरंत। हो दिन हम आबै छियौ। भैया गो, फेन तू करे, तोरा कोन काम पर तू कर ले, जो देखी लो काम। जे भी ने गो। काम पहले तू देख ले, जेबो ने। देखियो केहन अथी भऽ गेलै चमत्कार। भोला बाबा हमरा पूरे परिवारे के मंगा लेलकै। हमर खुशी परिवार के खुशी, परिवार के खुशी हमर खुशी।